सब जे छै जेहन ने से जे है देखै नहि छी आँय भगवान आँखि नहि देले हवे आँय लोक कहते कथी कहते से कहू तऽ अहाँ जे हमरा धक्का मारि देलियै। कनिया बहुरिया के धक्का मारी छथिन आ कहै छथिन कहाँ देली धक्का आरोप नहीं लगा। धक्का मारली। नहीं नहीं, हम तो ओनी खेत में अथी करै छी, अपना आदमी के जे देखै छी हमरा खेत में कोई घास तोड़ैया आ धक्का मारि दै छी आ कहै छी हमरे उनटे। तऽ हिनकरे खेत है आ हमरा यहाँ खेत नहीं है। तऽ तऽ खेत हमहूँ तऽ अपना खेत के देखी नहीं नहीं, हम बुझी तऽ धक्का किया मारि धक्का हम हिनका मारलियनि तऽ हिन मारलथिन हमरा धक्का। आदमी था कि कथी लोग कहते जे देखै छौ सब दोष मर्दबे के मर्दे के लगै छै, लेकिन कहू अखन अहीं ईमानदारी साथ कहू हम धक्का मारलियै कि अहाँ धक्का मारि देलियै? हम धक्का मारलियनि हिनका कि हिन मारलथिन हमरा धक्का, हम तऽ अपना खेत दिसन तकित रहलियै। नहीं नहीं बाजू, जाओ अपना काम में। छह दांत ऊपर रहतनि बुढ़वा के, ई एक नंबर के ए, जे है बुढ़वा। से है नहीं बाजू, से हम कहि देली। धक्का हिनका मारे के मन रहल होतै ताहि दुआरे झूठो के हम अपना खेत के देखैत रहलियै। देख, एहन धक्का आरोप नहीं लगाओ हमरा पर, से कहै छी हम बुझै छी ओने हमरा खेत में के है, हम खेत में तकै छी आ फरचा धक्का मारि देलियै। धक्का हिनका मारलियनि कि हिन हमरा धक्का मारलथिन हँ? आ जाउ ना, बेसी हल्ला नहीं करू ना, आ बुझि गेलियै? तैयो कहै छै केना? नहीं नहीं, अखन जे दोसर आदमी जे अतै तऽ कथी कहतै, हमरा की प्रतिष्ठा रहत? ए हिनकर इज्जत या हमर इज्जत नहीं है। नहीं, नहीं, तऽ गलती के कर छै से हम अखुन तऽ हम 10 गो लोग के जे बोला लेबै, हम कहबै से ई बुढ़वा हमरा धक्का मारलथिन हँ। तऽ नीक बात होतै, जबकि धक्का मारलियै अहाँ हमरा जे आरोप लगबै तऽ नीक बात होतै। तऽ धक्का तऽ हिनही मारलथिन ना, हम तऽ नहि फेर मारलियै। फेर कहै छै हमर नाम लगबै छै। एक नंबर के छथिन बुझलथिन ना, ध्यान कहूँ और रहै छै, नजर कहूँ और रहल, आ चललक कहूँ आ देखलक कहूँ। जेहे सेहे नहि बाजू, हम नहि। बुझै छी। कनिया से नहि बाजू। कनिया तमनिया समझ के कथी हिनका कथी बुझाइ छै, हम नहि बोल सकै छियै की? अरे बाबा बोल सकै छी तऽ जेहे से बोल देबै, ककरो गारि पर देबै, कोनो शरीफ आदमी पर आरोप लगा देबै। अखन जे अहाँ की बजलियै हँ जे कने हम 10 लोग के जमा कर देबै, ई शरीफ के काम है, शरीफ के काम है। तहिन मारलथिन आ धक्का तऽ हम हिनका कथी कहबै? मारलथिन धक्का मारि के चलि गेलक ई बुढ़वा। है, जाउ ने चुपचाप, हम अपना काज में जाइ छी। तऽ हमहूँ तऽ अपना काज में जाइ छली, हिनकर तऽ तब अकेला रुकल छी। बुढ़वा नहीं तऽ टेंशन टेंशन दैत रहै आदमी टेंशन सबके। टेंशन बेसी हमरा से मुँह नहीं लगबथिन, नहीं तऽ हमरा हमरा से यहाँ बुझा रहल है जे कैला ना हमरा खेत में भऽ रहल है। ए, हमरा से दुश्मनी करै छथिन ना तब हिनका पता चलतन, आब आब पता चलतन हिनका, एते दिन से तऽ नहीं पता चलल। कथी कह देबै, टोला में से उपटा देबै, गाँव में से? ए, टोला में से आ गाँव में से हम कथी ला उपटाएब? बड़का खेत पथार वाला अहीं छियै, आरो दोसर आदमी तऽ खेत पथार वाला है तऽ छियै से हम चिन्हबो नहि करै छी बढ़िआँ से। चिन्हबै तऽ आ ओनाहिते। के छी नहि छी सेहो ने हम जानै छी, लेकिन हम बुझी छी गाँव के छी। तऽ अहाँ कनिया मनिया के कथी घुमटा उखाड़ि उखाड़ि के देखबै? ई कोनो बात भेलै? फेर ओ जे से बजै छी। जेहने सेहे बजै छी, हिनका जते इज्जत दै छियनि तते आरो माथा पर नाच करै छथिन। तऽ की करब, ई केस उखाड़ि लेब? हँ, एना जे करथिन तऽ उखाड़िए लेतन, हम थोड़ी उखाड़बनि, सब गाँव के लोक सब उखाड़ि लेतन। तऽ बजाउ बजाउ 10 आदमी के बजाउ, 10 आदमी के बजाउ, बजाउ। केकरा बेइज्जत होइ छै। जैथिन अखन तऽ हम हिनका से मुँह नहि लगेबनि, लेकिन मुँह जेना अथी धक्का जे मारलथिन ने ओकर सजाय तऽ हिनका मिलबे करतनि बढ़िएँ से, बुझि लेथिन। जाउ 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 जाउ, लेकिन हिनहो जाइथिन अपन काम एहन करे। गलत आरोप केकरो पाइ दिन से नहीं लगाबै छै। तऽ मारलथिन ने धक्का जानि से तऽ हम कथी कहबनि रे हिनका? बाबा, हम तऽ आदमी के ओनी खोजै छली जे के हमरा खेत में पैसा, आ तब अहाँ कहै छी हमरा धक्का मारि देलक। तऽ धक्का नहि मारलथिन, हमहूँ तऽ अपना खेत दिसन रहलियै तऽ की हमरा अपने प्रति से प्राण गमबै छी, हम लाज से हमरा लगैया जे केहन आदमी से फैला पड़ि गेल, उल्टे कहै छै हमरा। हिनकर इज्जत इज्जत है, दोसर के इज्जत इज्जत ए, नहीं। जाउ ना बाबा, जाउ ना। जाउ ना बाबा, जाबे करै छियनि, लेकिन हिनका तऽ हम छोड़बम नहि, आब बुझि राखियथिन। अच्छा जाउ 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 कैलू। आब हम बुझलियै कहाँ से भेटा गेल ओकर। अच्छा आदमी सब कैला एते ई हमरा बुझाइया हमरा खेत के नुकसान इहे करे। अच्छा ठीक है, आइ जे भेलै से भेलै, आइ हमरे गलती रह, नहीं कोनो बात है। हमरा आब हमरा दिमाग में लगे रहले भाई एते नीमन अनाज भेल छल आ तब धीरे धीरे गायब भऽ रहलै, की कारण है? हमरा ओ संकेत दऽ देलक। अच्छा हमहूँ 2 दिन में ढुका मारै छी आ तब हम देखै छियै जे कतऽ की छै से। आई बुढ़वा हमरा धक्का मार के बहुते बड़का आदमी कऽ देलकै। आ केना कहैत रहलै हमरा से आँय से धक्का कहाँ दनी हम मारि देलियै। देखू तऽ हम अपन रहलियै खेत दिसन तकैत रहलियै। आ ये बुढ़वा के ने जाइ छी, बुढ़वा तऽ चलिए गेलै, आ जाइ छियै बुढ़वा के जते खेतमे जे है ने साग उग सब रोपले, मटर सब जे लगैले हवा गोदला खाय लागी से हमर साग तोड़ि लै हवा, ई चीज तोड़ि लै छी, आ पूरे सुडाहे कऽ देबै खेतके। आइ बुढ़वा के खेत के जते चीज होइ छै सब चीज के हम नाश नहि कऽ देलियै तऽ फेर कथी लागि। समाजमे जे कहबै एहि बुढ़बाके बारेमे अगर गाँवमे सब जे जानि जेतै तऽ ओहि बुढ़बेके बेइज्जत नहि होतै, हमरो होतै, दुनू आदमीके हो जेतै। तऽ लोक तऽ हमरो हँसतै से केहन कनिया मनिया है, से एना एना बुढ़ पुरानके धक्का मारि देलकै। आब ओकरो गलती नहि है, लेकिन नहि, ओहि बुढ़बाके तऽ हम छोड़बै नहि। गाँवमे तऽ ककरो कहबै नहि, लेकिन ओहि बुढ़बाके खेत तऽ उजाड़िके हम रहबै, ओहिसँ बदला लेबै। आब बुढ़बाके ओ बात तऽ नहि कोइ जानतै, तऽ ओहिसँ बढ़िआँ खेते कतला ने उजाड़ि दियै। आब रुक बुढ़बा टकला, तोरा देखबै छियौ। बुढ़बा बुढ़ौरा बहुते बोलले हँ ने, रुक। केहन समय बेरा आबि गेलै पता नहि चलैया, प्रतिष्ठामे दाग लागि जाइ छै। लेकिन ई जनाना तऽ चौरीमे गेला, हो सकैया कहीं एहि रिस पीतसँ हमर खेत नहि तऽ विनाश करत। भऽ सकैया उमरल घा उमरल साग सब हवे हैं, साग एक नंबर छिड़ियायल है भरि खेत जे छै, खेसारीके साग, केराउके साग, कहीं ई नाश नहि करे। ताहि दुआरे 1 से 2 दिन ढुका मारिके देखऽ पड़तै। नहि, हम एकरा लग जाइ छी, देखै छी की करैए। एक रत्ती छुपकऽ पड़तै, हम छुपिके देखै छी तऽ सबसँ बढ़िआँ। ई तऽ हमरे खेत दिशा जा रहल है। हम समझ गेलियै जे ई कोनो में कोनो आधार से हमरा से ई दुश्मनी सब है, मुदा हमहूँ बौआ काँच काँच लड़ू नहि खेले छी। अखन हमहूँ पाछा अबै छी, देखबै छी अहूँके ताल। हाँ, पैसा जाओ जाओ, किनकारो किनकारो जाओ, तब हम बपहिया से भेंट करबै छी। हाँ, अच्छा किनकार, अच्छा रुकू। अखन तक खेतमे पैसबे केलै। किनका तोड़, किनका तोड़, आ तब तोरा देखबै छियौ जे की होइ छै। टकला बुढ़वा, टकला बुढ़वा कहै छियै ने? अच्छा, पहिले किनकारो तोड़। हाँ हाँ हाँ, किनकारो खोइचामे धर, तब हम तोरा हम देखबै छियौ। आब दे, आब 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 हमर ताली सुन। गोद लाठी अबू तोरा धक्का मारे लागी ना, धक्का मार के चलै छ तू, आ हमर नाम फसबै छ, कनिया मनिया के, कनिया मनिया के नाम फसबै छ। रुक, तोरा तोरा तो छोड़बू न, बुझलही कि ना? तोर सब साग धानि देबो हम, एकोटा नहि छोड़बो। बुढ़वा बुढ़ौरा देखी तऽ मटर के साग तऽ भए गेल, बुढ़वा के एकोटा बारीके नहि छोड़बो। आरो साग तऽ ओहि जन धऽ देले छियै, आरो इएह है साग, सब सागके धऽ लै छी। बुढ़वाके एकोटा नहि खेत छोड़बै, सबके मूड़ी मचोड़ि के हम धऽ दै छियै, नहि तऽ धानि धुनि के जे तोड़े के मन कथी है? तोड़बै। कथी है? दू ऊपरी से दू अथी लगा के हम बुझे छलियै नहीं लक्षण। आब की होतै, आब की होतै से पहिले कहू, आब की होतै? तखन तऽ कहै छलै बुढ़वा धक्का मारि देलकै या, आब की होतै? इहे छौ लक्षण चालि रखै छ हैं? बेटी पुतहु भऽ कऽ गाँव समाजमे घिन अबै छ। बोले बुढ़वा धक्का मारि देलकै, हम 10 गो समाजके बजा दियै अखनी। आब की होतै से कहू? बजै छ केला नहि? आब केला घोघ तना गेलो? तखन तऽ ठस ठस बजै छला हम मुँह लागल, आब केला घोघ तना गेलो? चला, तोरा समाजमे हम देखबै छियौ। कथी देखै थी? हाँ, केला कथी साग देखै छी? साग केला तोड़लियै से हाँ? कहू। साग हिनकरे केला में से तोड़लियै, और हमरा खेत नहीं है? तऽ हमरा खेत में कैला अयली? कनिका मिनका देखली, हमरा कनिका घर। तब जब हमरा जोरे टेसा टेसी छलैया, टेंसा टेंसी, तऽ हमरा खेत में अयली कैला? आँय? हमरा मालूम नहीं रहलन से ई हिनकर आय आय हम पूरा समाज में जाइ छी पंचायती बैठाबे। ओनाहिते हिन पंचायती बैठब। हाँ, समाज में पंचायती बैठाबे आ तब ओहिठाम हम अहाँके देखायब। देखै थिन आदमी जे की होइ छै, केना कहै छलियै बुढ़वा के जे छै मुड़ी में टिकी नहीं, मुड़ी में केस नहीं, आबैया धक्का मारे। नहीं चलू। बोली नहीं कोनो बात है। नहीं बोली छियन तऽ बेसी हाँ ही तऽ कथी बात है? बात उनटे चोर कोतवाल के डांटे, उनटे सागो तोड़ुआ, उनटे हमरे पर बेइज्जत करब। तऽ हिनका बारी में से तोली, इहे तऽ दू गो तऽ साग हाँ, तोड़ इहे ले। तो गया वही खोइछा में कथी है? ई खोइचा हम अपना खेत में से तोड़लियै कि अपना हिनका नाना के खेत में खेत से? हाँ, अपना खेत में से काम। मुंह सम्हार के बोलथिन। हाँ, कथी मुंह संभाल के बोल? उनटे चोरी ना, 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 और ना। सीना जोरी। सीना जोरी करे तऽ नाना के नाम हिनकर लाई लेलथिन। तऽ केले हमरा में साग तोड़ लिया? आ हिनका में साग तोड़लियन, चारि गो तऽ तोड़लियन। चारि गो तोड़ लिया। मुंह नहीं हमरा पता को गभुआ के। चलू, एहि समाज में हम देखाबै छी, चलू। आ नहि तऽ हम हाथ घीच के लऽ जायब से हम कहि देली। हाँ। तऽ खुनता से नहीं जे बोलले हाँ, जे तऽ छियै कथी, कथी? तऽ बेसी बुझी छथिन। हाँ, कथी बेसी बुझै छियै? कोन समाज तर ले जेथिन से चलथिन तऽ हम वही समाज हाँ, चल ना, चल ना वही समाज में देखै छी, चल ना। हिन चिन्ही चल ना। छथिन समाज के, हम सब नहीं चिन्ही तऽ छियै। चल ना समाज में। आँय? कनिया उनके मनिया चोरी आ सब- उनके सीना जोरी। हाँ, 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 कनिया काका। मनिया सब मुंह लगबै छथिन। कथी के झगड़ा करै छथिन सुनाइ? तो चलबा कि नहीं चलबा? आ, ए काका झगड़ा केला करै छ? सौंसे खेत के साग तोड़ के ई जे छै आ उनटे हमरा पर बहुते बात है, कथी हम कहियो। देखिए हमरा, देखिए एकोटा मुड़ी है, एकोटा मुड़ी है। काका सुन, अरे देखियौ जे बुआ, भेलै से चारि भेलै। गो साग तोड़ लिअ। अरे गो साग, अपना काका के हम मार दी। ए खेत में से ले ई बुढ़वा, देखियौ ना केना केना भौजी करी। सुनू ना बात, सुनू ना बुढ़वा कनी। केना दिन करै छै? ओ काका, ए एना जे चारि गो करबा साग तोड़ तऽ नहि नीक होता। ए चारि गो साग तोड़ेंगे भौजी, है अहाँ चलि जाओ, जाओ जाओ, बुझली मतलब भड़का झगड़ा ना। केला में नहीं, नहीं, काका बात हम बुझा ना पंचायत तू। करा के छोड़बै आ नहीं तऽ हम जेल से पंचायत बौआ एकरा भाभी, पंचायत चीनी हमरा सबके नहीं चीनी है। चिन्है है, ठीक है। आँय? अहाँ बेकार में एमे टेप गेली आ बेकार में ई साग तोड़ऽ लगली। अच्छा ठीक है, जे भेलै बौआ भेलै, अहाँ देखियौ जाउ चारि ना। गो तोड़ लिअ चारि हम गो, अपना चारि गो खेत तोड़ल में छै, से आ तोड़ खोइछा में लिअ। कटि जायल? हाँ, ई तऽ अपना खेत में से देबै, बोले आ नहीं तोहर दै छै। छिट्टी अच्छा कहाँ? सुन छिट्टी ना कहाँ? काका, बात छिट्टी सुन कहाँ? ना अपना तू। खेत में रहती छिट्टी हिनकरा खेत हाँ में धरल। वही तऽ नहि चला, हम देखै छियौ नहीं, कते नहीं, हाँ, जाओ, बड़ अहाँ हिट जाओ, कर, अहाँ बड़ जाओ, हे। हिट कर छथिन ई। भाभी, अहाँ हिनकरा जाउ ना। पीछे बोले बेसी लागी। नहीं बोल। काका, हे, बेसी नहीं अहाँ, बोल। काका, तो तो छोड़ ना। काका बात बुझल, हमर बात कथी बुझल बुझल? तू। चिन्ह करथिन। उनते चोरी हे? आ उनते सीना जोरी। काका चोर जनी जाइत देखै है छियै ने बुआ, तू बात केना नहीं बुझै केना छ, तू हमर बात बुझ ना पहिले कनी। ए भाभी अहाँ जाउ ना पहिले, अहाँ जाउ नहीं ना। बौआ, देखियौ ना केना नहीं केना काका के करी। हम समझा देबै, अहाँ जाउ। समझाबी छ। हम समझा दै छी, अहाँ जाउ ना भाभी, जाउ तखन ना। से मुंह लगैले हब बुआ, चारि गो तोड़ लेली ओहि ला। चारि गो तेरे। अच्छा, हे, आ काका ढंगारै के किन ले था। तू हमर बात बुझा के कोशिश कर ना काका। दोसर के तऽ खेते नहीं। ए, चोरनी सुन ना, कहाँ? सुन ना तू। एनाहिते ई बुढ़वा वही धक्का मारि देलक। देखी तऽ, कहता। लाज भी नाम के तऽ चीजे नहीं। ए, काका। ओकरे बदला सधाबी ही बुआ, ओकरे बदला सुन सधबै भाभी, जन धक्का मारि हमर देलक बात हमरा। बुझू, अहाँ जाउ, हम काका के समझा दै छी। समझैले तखन झगड़ा तऽ नहि हमरा करू। कही हब से छोड़बू ना, जनी पंचायती जाइत करबू, भऽ के ई मन चीज द्वारा करबू। मुँह लगबै छी, नहि नीक हेतै। बात बुझू ना। अरे दू गोरा देखत अहूँ के बेइज्जती करत। देखियौ आँय? बुआ, सब आब ओनाहितो गोटा कहबै खेते में। चोरी रे। तऽ अखनो अहीं के गलती है भाभी, अहाँ जाउ ना, हम देखियौ समझा दै बुआ, छियै। नहीं अहाँ नहीं बुझै छी, सब गोटा खेते में, हम अपना खेत में से तोड़ के ले लिए, चारि गो तोड़ ले लिए। अब चारि गो तोड़ लिए वही के लायक छै, हमर पूरे खेत उजाड़ि देलक। से देखी ना तो घूम के हम देख। काका के समझा एकोटा दै मुड़ी छियै, हम है। देख लेलियै। हे तब काका, फेर ई बुढ़वा धक्का देखी मारले पूरे रहलक केना तऽ कहलक। देखी, काका, एकरे हे, बुआ हे, सुन ना, सुन ना तऽ हमर हम बात। अपना खेत में से ले ली जनी तोड़ जाइत के। है, तू बात नहीं बुझै छ, कहै छ तू शांत रह ना बुआ कनी। कहि कथी समाज में ले जान, समाज में एकरे समाज चिन्ही, हमरा सबके हाँ, नहीं चिन्हे है चिन्ही। भाभी, सब गोटा के चिन्हे है। आ मगर अखुन तऽ हम जब फंसा देबै बुढ़वा के तब की करतै? अहाँ नहीं बात कथी है। बजै छै? देखियौ देखै छै कथी आँय? बजै छै? अहाँ तखन काका जब तू फंसा देबै तऽ कहाँ के रहतै ई बुढ़वा? हे भाभी, झगड़ा नहीं करू। तखुनता से हिनका खेत हिनका में कैले छी चौरी तऽ बेसी चाचर में बुझी। झगड़ा केला में कहै बढ़िया छै बात जे नहीं होय है। जते इज्जत अहाँ दै जाउ छी ना, तते हम एकरा समझा कपार दै पर छी। नाची अहाँ जाउ, छथिन। अहाँ जाउ। तहन कखन हम समझा दै छी, चारि जाउ, गो अहाँ तोड़ि जाउ। देलियै तऽ ओहि चारि लागी गो तोड़ि एते देलियै। करै। काका, आइ तू दिन चुप से ना हमरा हो। खेत में घर तऽ में हिनका खेत में 55 लीटर टांग हम काटि देबै ए, हिनका कहि खेत देलियै। में पैसा काका। लगे हम जाबो नहि करै, थूको नहि धरबो। हाँ। चुप रहो लेकिन ना, खड़ा अहाँ भेल चुप तऽ हमरा हमरा तऽ की की भऽ जेतै? ये बौआ नहि अहाँ बुझी छी बुढ़वा तखुन ता हमरा जोरे बड़ लड़ाई करी। अच्छा कुछो है तऽ गलती तऽ आखिर अहाँके अखनो कऽ लेने छियै। बुआ ये चारि गो तोड़ली। आ चारि गो या दू गो गर्दन एगो कटै छियै। काका तऽ कतऽ शांत बड़का रह ना तू। अथी कऽ देलियै, गर्दन काटि के केकरा गर्दन काटि देलियै? नहि केकरो कटल। मर्डर कऽ देलियै? चारि गो अरे तोड़ि बातो लेलियै, बुझबा ओहि की चलाइए। काज तू सब झगड़ा करबा? खून कऽ देलियै। आँय? हे, अहाँ भाभी जाउ, हम काका के समझा दै छियै। चौरी चाचर में झगड़ा केला नहीं बेसी नीक बात बोले होय है। ठीक बौआ, अहाँके हम बात रखि लेली छी, हम हाँ, चलि जाइ छी, होते नहि तऽ भाभी, हे। 10 गो लऽ के लेडीज के बोला के एकरा हम बेइज्जत करा। नहीं कुछो नहीं करत, हमरा हम दस छी गो नहीं करऽ मरद के नहीं पड़तै। बजायल। हाँ, मरद एगो के काका, बजबै छी, ई चीज हमर बात तू केवला बुझ ठीक है ना। बौआ, ठीक है बड़ बौआ, जोर के हम बलाय जाइ छी, अहीं के भाभी, बात के बौआ जाइ छी, होते नहि तऽ होते एगो भाभी, बात हम छोड़ती अहाँ नहि। अहाँ चलि जाउ। फेर औरी नहीं बताबा सकै हे, काका, औरी नहीं बताबा सकै। काका, बेसी अहाँ बुझै छियै, कथी? बेसी बुझै छियै, बेसी। हे, हे, बेसी बुझी एना बेसी बात बुझू बुझै ना छथिन। भाई, बात बुझू ना, अहाँ नहि जाउ ना। बौआ, हाँ, ई एकरे एगो छोड़ै दाँत वाला छै नहि देखो। खबर राख। अहाँ एगो के गोर दाँत लगै ना। छी भाभी, ए, नहि, गोर नहि, लगै छी। नहि, हे काका, हे नहि, हाँ, काका, तोरा हम गोर लगै छी। बात बुझ ना तू, हमर बात बुझ के कोशिश कर ना काका। तू बात नहीं बुझे, तू कनी साफ रह ना। देखियौ तऽ केना केना भाभी, करी हे, बुआ। गोर लगै छी हम, हे, अहाँके गोर लगै छी। अकेला लेडीज देख के अखन तऽ 10 देखी गो तऽ, देखी तऽ, देखी तऽ कनी आरोप लगबै छै। कनी कनी देखी, बात आरोप बुझू, लगबै बात छी, बुझू, अहाँ जाउ, चीज करी। अहाँ जाउ, ठीक अहाँ है बुआ, जाउ ना, हम जाइ छी समझा बुआ, दै देखै छी। छियौ ना। हम समझा दै छी बंकी बाबू, चाभी। नहीं बाजू, नहीं बाजू, नहीं बाजू। रक्षत छा नहीं तऽ बुढ़बा। तो नहीं रहती है ओ, ना काका। तो हम गर्दन दबा के हम मारी। काका, इहे तो तोहर सोच गलत है। की? तू कनिको सोचला गा जे हम खेत में चौरी चाचर में छी? आँय? तो अपना खेत में छी तो ओहिमे कोन डर? अपना खेत में छी, उ के छलै से तोरा बुझल है कि नहीं? तो गाँव के कोई होते ना। गाँवे के कोई छलै तऽ महिला छलै ने हौ? आँय? अरे महिला है तो जे मन होते से करते, जे लोग मन के होतै खेत उजाड़ देते। जे मन होतै से नहीं करतै काका। ए तोड़ि लेलका तू जे झगड़ा जे करै छला ग आ ओकरा जोरे जे हाथा बाही जे करै छला ग आ कहूँ जे गाँवमे जाके जे दूगोरा के जे कहि दिता तऽ तोहर सुनता कि ओकर कथी कहि देते ओ रे कहि देते हमरा साथ कुछ केलक गड़बड़ आँय कि हमरा हाथ बाँहि पकड़ि के घीचै छल या कोनो दोसरे आरोप लगा सकै छलै तऽ तू बुझबा एते बूढ़ भऽ गेला साफे नहि दिमाग लगबै छह तू अरे एहन समय आबि गेल है ए बाप रे बाप एहन समय आयल है से अखन तक ओकरा थाहो नहि है तोरा ओही दुआरे हम कहै छलियै से कनि शान्त रह महिला जोरे मुँह लगेनाइ नहि नीक बात होइ है आ तहूमे समस्या जे छलै कि चोरीमे छला ग आँय आ दोसरमे कोइ छितो नहि छलैया ओकर बात जते सुनतै तते तोहर बात कोइ सुनता रे तो जाय नहीं रहते तो चार पांच चमेटा हम गाल में लगे बाप रे बाप काका ई तो सबसे बड़का जुलुम कर लीता तू एहि के कारण से तोरा की होता से बुझल छ ई जीहो खेत में ई त सागे तोड़ल का ई खेतो बिका देता ई के चक्कर में हैं कम बड़का बुझे छ खराबी एकरा माने जनी पर हाथ नहीं उठाबऽ के कहियो नहीं भूलो के नहीं है घर में तऽ कहियो तऽ मारि पीट कऽ दै छियै रहै छियै इहो गलत काम है तोहर आइ काल्हि जनानी पर हाथ की मतलब कस कऽ तू डाँटि कऽ नहि बाजो नहि सकै छ तेहन समय चलि आयल है एना जे बजबह तऽ काल्हि भने तोरा तुरंत फंसा देता आ तहूमे तू दोसर पराया जनी संगे एना जे हाथा बाही जे करै छलह ग बुझ गेल बड़का टेंशन छोड़ छोड़ भऽ छोड़ जेतऽ। छोड़ चल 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 ई बात नहीं कतौ बजिए जे हाँ। फल्लाँ जन जात के डटै छलियै ई बात हाँ इहे हमरो बात हम शिकायत कहै होइ। छलियै ग काका हम तऽ कहै छलियै सब छीन लै छियै जाइ छी समाज में देखाबऽ जुलुम कली था ने तू तऽ चल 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 आइ भागले भागले आहे जे भेलै से भेलै हाँ। गाँव में जाकऽ केकरो से कोनो चीज नहीं कह अच्छा कहबे करते अगर वो अपना मरद के हाँ। आ उ जे कहै ला औते तऽ हाँ तोड़े छलै हम कहलिए से नहीं तोड़े के तो लागी। जाके बीच में समझा देबही नहीं हाँ उ वाली हम कह देबे हाँ। हमहूँ कह देबे कि हमहूँ छलिए बूढ़ पुरान छी मान लिए एक थप्पड़ लगाइए देलक दूटा बाते कहि देलक बड़का प्रतिष्ठा के बात है नहीं छलै आ कह हम तऽ पुरना बात बुझै छलियै हाँ इहे दुआरे हम कहै छलिए तू शांत रह तू बाते नहीं बुझै छला चल अच्छा चल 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 चल